होली के अवसर पर संपूर्ण दर्शक महानुभाव लोकनि का हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। हैप्पी होली। धन्यवाद। देखी तऽ बोरा सबके जे फेकना छै, आब गहूँम जे दान हेतै तऽ कथीमे के गहूँम राखतै? महा कोन अठबी छै, केहन गेलियै यार? लहरा पर कते सुरता रहैया, हरदम लहराके बड़ाइ करैत रहै छी। एहिठाम नहि आबै छै तऽ एकरा देह पर जेना की ने की चलि चढ़ि जाइ छै। एकटा काम करैके ढङ्ग नहि छै। तिरपाल छै दान करैत काल कते नीक हेतै। धिया पुता सबके देखै छी, पार्टी देखै छी, पढ़ै लेलक कोनो से कोनो फेक देलक। तऽ ट्यूशन पर धिया पुता लेकिन सिखलकै यऽ। पाँचे कान पाँच, पाँच दूना दस, पाँच तिया 15, पाँच चौका 50, पाँच छक्का 35, पाँच सत्ता 30। बाप रे, कते नीक पार्टी छै। सुनू नहि कनिया, पार्टी लेकिन 17 कान 17, 17 तिया 21। नहीं नहीं, ये कनिया ये एना सुनू नहीं। कथी भेलो? कथी ला डिरियाइ छियै? बौआरू देखै छी अपन कते नीक से पढ़ै छ। बौआरू तऽ अपने पढ़ै छियै, अहाँ कथी करै छियै? वएह हम पढ़ै छलियै, देखियौ ने खाँच जे लिखने छै। ई पढ़ि कऽ जिंदगी चलै छै? मगर पढ़िए के ने जिंदगी चलै छै लोकके। अहाँके केना के चलै छै से कहू तऽ? अहाँ कथी ला ई काज करै छियै पढ़ै वाला? बाप रे, देखियौ ने ये केहन नीक, कथी केहन नीक से पढ़ना छै बुआरू। कथी पढ़ना छै? तीन कान तीन, तीन पंचा 12, तीन छक्का 16, तीन छक्का 16, तीन साता 24। देखी देखी केना पढ़ै छै। पढ़े बेर में तऽ गेल छलै गाय भैंस चरबै ला, आ अखन पढ़ि कऽ कथी फायदा होइ छै अहाँके? अरे हम पढ़ै छ। के पढ़ै छै तऽ? ई धिया पुता के पढ़े वाला काज छै। अहाँके पढ़े वाला उमेर चलि गेलै। हमर बेटी लेकिन बहुते कुछ सिखलक नहीं है। गो मैया, हम अहाँके कथी कहै छियै, अहाँ कथी बजै छियै? ना, ना। एक बेर कनिया हमहूँ सीखै छी, हिसाब बारी करे बेर में गड़बड़ा दी। सात कान सात तो सात दूना 28। गो सात मैया, सात दूना 28 होइ छै? तो अहाँके पढ़े वाला उमेर चलि गेलै। आब पढ़ि कऽ अहाँके किछो फायदा नहि हेतै। किछो ना? किछो फायदा नहि हेतै। अहाँ घरे में बैठ कऽ खाइ छियै, किछो काज नहि करै छियै, घर केना के चलतै? अच्छा लारा नहि जाइ छै कुटी काटबै। ये सुनू ने, ई सब काज अहाँ छोड़ू, हम अहाँके एकटा तरीका बतबै छियै पैसा कमबै वाला। कथी तरी? होली लग के चलि एलै। दादा चलि एलै तऽ लोक की करतै? यो लोक के बात नहीं सुनू ना, अहाँ हमर बात सुनू ना। कथी? 10 दिन छै होली आबे में, ठीक? हाँ। तब अहाँ कथी करबै, छोटका खसी जे छै ना ओ कीन कऽ लाबबै, हाँ। ओकरा दाना पीना खिया कऽ मोटगर बना कऽ आ होली में अपनो हेतै खाय के लेल और बेचो बेचबो करबै तऽ पैसा टक्का हेतै, नीक हेतै ना अपने लागी। मांस अपने काटबै? तऽ किए काटतै अहाँ? हम मांस बेचबो करबै। हाँ बेचबो करबै, अरे अपनो वाह, लागी अरे हेतै ने। वाह। धिया पुता के स्कूल में पढ़ाबै छियै, पैसो टका नहि छै फी तीरे खातिर। पैसो भए जेतै, मासो भए जेतै, बेचियो लेबै। हाँ ये। आ कादर दरी गो कनिया रे। सुनो न, अहाँके पाइ दै छियो। हाँ। जाकऽ लाओ खस्सी कीन कऽ, छोटका, बड़का वाला नहि लाउ, छोटका वाला लाबी ने तऽ मतलब ओ कथी कहै छै दाना पीना, दाना पीना खिया कऽ मोटगर बना लेबै। अरे गुलबिया ठोर एगो आब ताव कहै बुद्धि जे हमर खुललो कनिया ना। गो एगो लाखों में एक छै गो। कते खुशी होइ छै। एकरे हम जे कहै छी। कहै छियै ने सुनू अहाँ ने। से मानबै ने तऽ अहाँके फायदा हैत। आब हम अहाँके बात नहि मानबै तऽ ककर मानबै? से तऽ अहाँ गो ठीके ये बजै छियै। लाखों में एक कनिया छी तू। बस से तऽ हम छियै। एहन ये डिया वाला बात सुनू ना। कहू ना। 1.5 किलो मांस राखि लेबै तऽ अपना आरके सब धिया पुता के सब धिया पुता के छाक पुरि जेतै। छ छ छ जते छ। आ जते मौस सब रहतै ने, ओ सब बेच कऽ तऽ पैसा कमेबै। तब बेटा बेटी के स्कूल में पैसा दए देबै। हाँ ये, हम जे कहै छियै ने सएह बात मानू। अहाँ एना धिया पुता जकाँ पढ़े वाला काज करै छियै ने, अहाँके नीक नहि लागै छै देखैमे। ई ढठार बनि कऽ घरमे बैसले रहै छै, किछो काज नहि करै छियै, घर केना के चलतै? ई आइडिया ठीक छै। जी, अहाँके एना करऽ पड़तै। हेतै, ओके ओके। जाउ जाउ जाउ। ल तऽ हमर पेंट आ भेस्ट ल तऽ। ठीके तऽ पैसे छै। नहि कपड़ा यऽ। एनाहिते लगा के नहि। जेबै। नहि, एना मे नहि हेतै। कहतै लोग बकरी व्यापारी छै, बाते नहि बुझै छै। हँ। अच्छा हेतै, अहाँके हम कपड़ा लाबि दै छियै। सुनियौ, बाप रे बाप, तब कहै छै जीवन संगिनी की दुनू प्राणीमे आदमीके विचार करबाक चाही। दुनू प्राणी जे विचार करै छै एक अपनामे एकटा आइ नया लिअ। आइडिया बनै छै। नीक जकाँ कपड़ा लगाउ आ जाउ। बाप रे बाप गो! अहाँ एनाहिते गो हमर हीरा मन सुगना! कते गो हमर खुशी होइ सरस्वती छै। महारानी! हम सरस्वतीये छियौ। अहाँ एना बैस कऽ ई बच्चा जकाँ काज करै छियै ने, सरस्वती नहि, हम रावण बनि जेबो। अहाँ हम नहि जे नहि, कहै हम छियौ जेबो। से बात अहाँके सएह मानऽ पड़त। करबो, सएह करबो, सएह करबो। हेतै, आब गो घरवाला हमर के बुद्धि दुर्गा खुलि गेलै। महारानी, गो हमर कपड़ा लगाबू ने, के महारानी सहारानी कहै छियै? गो कते नीक बुद्धि गो गुलेबिया ठोर वाली के, कते नीक बुद्धि हे। कहू। हमर जे बियाह करैत रहू। हाँ ये। कते लड़की वाला एलै, कते लड़की वाला एलै, कते लड़की वाला एलै। कते लड़की वाला एलै तऽ कथी सुनू ने। भेलै? ककरो से नहीं बियाह के लिए अहाँके हाँ जब ये। अहाँके जब जिलेबिया भैया हमरा फोटो देखा देलकै। हमरो तऽ जिलेबिया भैया फोटो देखेने रहे अहाँके। सुन न, तऽ वएह ने अपना आरके बियाह करेलकै। हाँ तऽ। जिलेबिया बियाह कलिए, जिलेबिया बियाह गो। हाँ ये। सारे दुनिया का छोड़ दई। हाँ ये। हम जे छै से एकरे से बियाह करबै गो, रबड़ के मुंह जकाँ। वाह हो गो मैया, केना करै छै, गामो घर के आदमी देख लेतै। कपड़ा लगाबू ने जल्दी, एनाहिते बैसल छी। भाई, देखी के तऽ की देखतै? अपना आरके दुइए गोड़ा छै अखनी, के छै? जिलेबिया भैया आइ काल्हि फोने नहि करै छै, कतऽ बिजी भऽ गेलै। अरे भोल बियाह हमर करबक या बियाह भए गेलै तऽ आब कथी लए फोन करतै अपना आरके? यो बहिन के यादो त्यादो आबै छै कि नहि आबै छै? याद आबैत हेतै, लेकिन ओकर कमे छै बियाह करे नहि। सुनू ने, तरकारी आर लेबै? तरकारी? तरकारी नहि लाबो, खसिए टा लाबो। कते? पाइ खतम भऽ गेलै। ओ खसीके लाब कऽ ओकरा दाना पीना खिया कऽ मोटगर बनेबै ने, तब पाइ एतै। अखन पाइयो खतम भऽ गेलै, घरमे किछु नहि छै। तऽ खसी किनै छै, ओकरा पैसा लाउ ने। हम लाबि दै छियै, रुकू। लाउ ने। हम जाइ छियै, लऽ कऽ आबै छियै। बाप रे, गो गो कते नीक बहुरिया गो हमर, गे सुगा! बाप रे बाप, एडिया सब छै। तब कहै छै पढ़ल लिखल लड़की बियाह करना के चाही। की पढ़ैत रहे, कोन मूर्ख हतबा संगे क्या लेलकै, लेकिन तैयो हमरा नहि छोड़ै छै। हैया लिअ, हमरा जरे एतबे टा पाइ यऽ। हुनका छै। एतौ ने। कनिया गो! कहू ने। गो हमर सुगा गो, एडिया! कते सुगा टुगा करबी? जाओ। जाउ ने, कते खुश भऽ गेलै। आइडिया दै छियै तब अहाँके दिमाग फुराइए काज करै ला। हाँ। अब अगर हम नहि रहतियै तऽ अहाँ अखन दू अकान दू, दू दूना चार एनाहिते बजते रहितियै। आब अहाँ जे जे कहबै हम से से करबै। आब एलहुँ ने लाइन मे। अपना जाउ। आरके, अपना आरके दुख सुख संग मे तऽ बितेबै। संग मे नहि बितेबै तऽ केकरा जरे बितेबै? एक बेर मिल लिअ ने। अच्छा हेतै, लिअ लिअ। हाँ गे सुगा गे! गौ मैया, कते खुश छियै अहाँ। खुश हेबै ने? आइ खाउ खुश छी, खाउ खुश छी, खाउ खुश छी। गौ, कते खुश होइ छियै। जाउ ने, लऽ कऽ आबू। भाय। अब बाइयो करबै। कनिए टाक लाब। हाँ, कनिए टाके, छोटगर वाला। ठीक छै। आ दोनो पानी अगर पाइ उगरि जेतौ ने तऽ हाँ। दोनो पानी लऽ कऽ आबिह। अथी लए लेबै, चक्कर लए लेबै। हाँ, चोकर जे नीक रहै छै ने। हाँ। बकरी के जल्दिए मतलब मोटगर बनावे वाला। हाँ। जे चोकर सोकर जे चीज होइ छै ने, ओ सब चीज लऽ कऽ आबू। हँ, आ सुनू हेतै? ने। हाँ, कहू ने। कनिया जे छै से मोटा जेतै, खूब नमहर भए जेतै। हाँ ये। काटि कऽ जे छै से अपने खा लेबै। सब फेर अपने खा लेबै। आ तब फेर छोटका एकटा कीन कऽ अनबै। नहीं, हम जे कहै छियै से बात मानू अहाँ। एबरी दाबी होलियो लक्ष्य के हेतै, चलि लेले। ले। हाँ जियो जाओ। जाइ छी। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।